एते उखाड़ि लै छियै। जाइ छी कनिटा घासो आर काटि लेबै, बहुत साँझो पड़ि गेलै। आर उखाड़ि लै छियै। कतै आँय, ई तऽ लागै छै कि फन्ना कनिए ने एकर साउस बड़ भच भच करै छै। ये एकरा हम सिखा पढ़ा कऽ टोल कए दै छी। बड़ जे छै ने लोकके कहलक कि हमर पुतोहु बी एस सी करै छै, देखा दै छै। कनिए ने हे। की दीदी? बिरार उखाड़ै छै हे? हँ। ओ कुछो नहि छौ, बैठैयो वाला नहि कुछो छै। बैठियो। बिरार उखाड़ै छै हे? हूँ। बा, बिरार बड़ नीक लागै छै, लेकिन जे घासे छै कते ने। हमहूँ उखाड़ि दै छियै। आहे तोरा दिया तऽ कहलकै कि जे हमर पुतोहु बी एस सी करै छै। जे बी एस सी करतै से ये तऽ या उखाड़े पोखरे ई धान यार एते उखाड़े लए धान बिरार करतै। बी एस सी करै रहियै, करै नहि छियै, करै रहियै घर पर। आर पप्पा छै ने केहन ई खानदान मे आबि कऽ बोर देलकै यौ ने। तोहर जे गगना छ दुल्हा, ओ जानै छै आइ काल्हि की की सब करै छै? पहिलो से ऐसे करै रह, तोरा ठकि कऽ बियाह करलक कि जे हम हमरा तऽ कहलकै कि जे पढ़ल लिखल छै लड़का, पटना मे पढ़ै छै। पढ़ल लिखल कि भैंस चरबै छै? ओमे एगो ने, पाँच पाँच टा भैंस चरबै छै। छी। हम जानबो करतियै तऽ हम करबो नहि करतियै बियाह। कोइ एगो करै छै तब के- स्त्री से कोनो बात नहि सीख आहे। तब के बिरार खा लै छी। तऽ जे पढ़ल लिखल रहतै से ई एते बिरार उखाड़े लए तऽ हमरा आरके तऽ एबो नहि करतियै। हम की बिरार उखाड़ै थिए? हे कन्या, एगो बात कहिया, सलाह मानबह? हाँ, बोलबा, बोला दीदी। बड़ भच भच अहाँ तेरी बुढ़िया के देख, ओना न हेतऽ, बुझलह? तोरा जे कहै छै ने ई बिरार तिरार उखाड़े लए, तू डायरेक्टे कह कि हम पढ़बै, कह हम नहि जेबा उखाड़े लए। किया ने कहै छह? हमरा आरके रहतै तऽ अहिनी कहतियै। कहै छै तऽ उल्टा के बोल दै छै ने, बिरार नहि उखाड़बै तऽ खाय लए कतऽ से मिलतै? काम नहि हेतै तऽ तऽ हे, एते पढ़ल लिखल के बताबियो, एते पढ़ि पढ़ल लिख के- लिखल आदमी को ई सब काम एले करे ले? पढ़ि लिख के आबै छै बिरार उखाड़ बुढ़िया जे लड़की छै, बिल्ली बुढ़िया। कोइ सुनबो करै छै? नहि तऽ कहतै हमरा पुतोहके, फल्लाँ पुतोहके सिखाबै। हे कनिया, एगो बात तोरा हम कहै छियौ। बोलिए। हे, लेकिन बेटा क्रिया छ नहि कहिया ककरो, हम तोरे टा नहि कहबै, बोलियौ ने दीदी। कहलिया जे एहिसँ फेराम नहि पड़ी, चलि जा नहिरा, बुझलह? ओतहि पढ़िह, ओतहि सब कुछ करिह। साउस तऽ सबके कहै छै कि हमर पुतोह हत्ते पड़ल छै, बा हमर पुतोह हत्ते पड़ल छै, हे ई करने छै, हे ओ बाहर करने छै, नौकरी मे- करतै। बाहर मे जकर इहे कहै पुतोह छै। बी एस सी करतै, नौकरी करतै, से एतै एतै घर। बाहर मे कहै छै कि जे बी एस सी करने छै से नौकरी करतै, आ घर मे कहै छै कि जे जे बिरार उखाड़े ले, ओकरे कहै छै बिरार उखाड़बै ने, ओकरा कहै छै बी एस सी नौकरी कए रहल छै एगो। आ ओ गगना नहि कुछ कहै छै हे? गोगना की कहतै? गोगना भरि दिना भैंस नहि चढ़ैत। गे माय, ई एकर साउस, एकर साउस हमरा अङ्गना जाकऽ हमरा साउसके बड़ सिखबै पढ़बैत रहै छै। की कहै छै दीदी? नहि नहि, कुछो। कहलियै कि हमर एगो सलाह मानबह? बोलियौ ने दीदी, एते दिन से खटैत खटैत दिमाग खराब भए गेल छै, डाँव सलाह सुनि लेबै तऽ। हे देख, बी एस सी कर चाहते तोरा पढ़ा देतौ ने? तैयो कहै छै B S C, B S C के नौकरी कए रहल छी, कते एगो ने बढ़िआँ। पाँच पाँच टा भैंस चरबै छै, ओनही रहै छै अल्पी। हमर एगो बात मान, सीधा ई किए चक्कर में पड़ल छ? आराम से एतऽ से जा। गे माय, हम तऽ कहै छियै लेकिन कोइ सुनबो आर करै? एतऽ जाके की करबै दीदी? एकरा छोड़ि दह, एतऽ से जा आराम से। पूछता नहि जे की भेलौ? के हमरा पेट में दुखाइ छै, हमरा माथा दुखाइ छै, बुझला? जाइ ई सब छी, चक्कर में उहे नहि पड़ै। करबै। तऽ आ नहि सुन एको गो काम नहि करबै। हे, फल्लाँ क्रिया छै, हमर नाम नहि कहिया जे हमरा बड़की दीदी सिखाबैया। नहि कहब दीदी, अहाँके नाम क्या कहब? अहाँ हमरा सलाह देलियै एते बढ़िआँ, हम जा करबै। बुढ़िया छै ने जे भरि टोल कहैत रहै छै जे नौकरी करेबै नौकरी, ई बिरार खेत मे हम नौकरी करै छियै ने बिरार उखाड़े के। हाँ तऽ इएह नौकरी ने अहें सब बताबियौ। बाप रे, घर घर जाके ओकर साउस प्रचारित रहै छै कि हमर पुत बी एस सी करने छै तऽ हे ई करने छै BSc B S C करने छै एकर। हे आ धान के बीएससी करने छै। ओए तऽ आबे तऽ सुखार के नहि जेबै। खाली 12। बीएससी, बीएससी की केलियै हमे? बीएससी का केलियै? बिरार उखाड़े। बिरार के हम नौकरी करै छियै आ तऽ लेने जेबै बिरार हेतै उखाड़ के आ बोएबै ओकरा। कथी ले चक्कर में पड़ल छ बुझला? हमरे एगो सलाह मान, तू जा तऽ से बुझला, आ कहत ने जेना जेना बतेलिया ओना ओना करियो अपने। तऽ कहता कि जे जो नैहरा भाग, कहियो हाँ हम जेबै। नैहरा कते भागल तऽ एगो टाउन बात माने ओतै से पढ़िय। हमरा आरके तऽ यार मुरुख चपाट छियै, तऽ हे एहिमे धान आर नहि रोपबै तऽ की खेबै? ए जाइ रहियै घास ले, लेकिन बड़ी ममत लागल। तोरा देखलियै ने तऽ हम पीछा से तऽ नहि चिन्हलियै, लेकिन आगाँ मे आबि कऽ देखलियै, देखलियै तऽ हम कहलियै गे माँ, कहतियै तऽ कहै रहै कि बियाह छी, तें हम एलियै कहै लए। आहे तोरा अगना मे वही दऽ कऽ एलियै, गगना पर नजर नहि पड़ै छै? गगना के भैंस से फुर्सत हेतै तबे ने गगना और कतौ जेतै। भैंस? भैंस तऽ कखनो हे तोहर ई बाप तऽ एगो के नहि पटबैत रहै देखलक छै। कि हमर बेटी बी एस सी करने छै तऽ भैंस चरवा से केना बियाह करबै? हमर बाप सोचलकै की जे कहलकै की जे उ के अथी लगबै छै। पता नहि लगेलकै? पता ई जे बियाह लगेलकै ने, ओ कहलकै की जे पटना मे पढ़ै छै लड़का। हँ, तऽ पटना मे भैंस नहि चरबै छै? पटना मे भैंस चरबै छै। दिल्ली मे जाके भैंस चरबेतै तऽ बढ़ियो हेतै। अखनो कुछ नहि भेला, हमर बात मानऽ है, लेकिन तोहर साउस बड़ छ कान के पात। ओ तऽ हमहूँ जानै छियै, हमर साउस बड़ सुनबो आर लड़की नहि छै। करतै। हमे घर पर जाइ छियै, कनी सुति रहै छै तऽ ओहिमे ए क क क करे लागै छै। हमरा घर मे कहियो नहि शान्ति रहै छै, हर समय किच किच सुना ने किच हम किच बिरार होइते हमरा रहै छै। बिरार उखाड़ि देबऽ। हमर जा घर तू केहन जेना जेना खड़का छै। बतेलियै ने तना तना कर। जा जा जा, उठा, जा जा। जाय। जा जा जा, हम जेना जेना सुति बतेलियै रहबै, जेबै तऽ एको सुति काम आर नहि रह। करबै। हँ, आराम से सुति रह। बोलतन तऽ कुछ नहि बोले। दू बेर चारि बेर पहिले बोले दिया बुझला, तेसरी बेर तेहन बात कहिया जो छेल के चल। बुढ़िया के एहन बात कहबै छै हँ लागि जा। फटाक से उठ के बैठ रहतै। जाइ छियै से हमे। तऽ मौगी के तऽ हम सिखेलियै पढ़ेलियै, गेलै। बाप रे, हमरा अङ्गना जाके एकर साउस हमरा साउस के तऽ सिखा पढ़ा के तुल करने छै। हमर बुढ़िया एखन हे ई करऽ, एखन हे ई करऽ, एखन ओ करऽ, दिन भरि नचा के राखि दै छै। तें हम एकरा सिखा पढ़ा के तूल कए देलियै। तऽ एकर जाइ छियै हम बिरार उखाड़े लए। एकर बापके नौकर छै तऽ हम अपन घास नहि काटब। हमरा तऽ सिखबै लए खाली एलियै।